हाँ हेलो, की बात, बहुत फोन कऽ रहल छी। किया हम फोन नहीं कर सकै छी के? आ एगो बात बताउ, अहाँ कतऽ छलियै जे फोन नहीं उठबै छलियै या? अरे ऑफिस में छलियै ने, ताहि दुआरे जे छै फोन रिसीव नहि केलहुँ। कहियौ। अहाँ काम काज में लागल रहू, पता या आइ अपन सबके शादी के सालगिरह छै, ताहि के चलते कहलहुँ हँ अहाँ छुट्टी लेके आ चलि आउ, घूमे जाय के छै दुनू कोई के। अरे छुट्टी के नाम सुन के तऽ मालिक के बीपी हाई भऽ जेतै, लेकिन कोनो बात नहि, हम छुट्टी लेके कोशिश करै छी, जाइ छियै मालिक के कहबै। हम किछु नहि बुझै छी, जाय के है तऽ जाय के है, मालिक के कहि के छुट्टी ले लिअ, आ नहि जाय के मन है तऽ 20 गो बहाना नहि करू। देखू अहाँ तऽ तुरंते में नाराज भऽ जाइ छी, अहाँ जे कहबै सएह हेतै, हम अबै छी। आज होटल में जेबै अब पार्टी करबै, ओते ओते पर क्या करबै, ओ भैया भौजी के फोन कर दे, भैया भौजी के सब पे मिल के एकदम एंजॉय करबै, पार्टी करबै। ये हे भगवान, अहाँ गांव पे जाय के लेल सब दिना टेंशने रहे छै, पता नहीं टेम्पू वाला सबके की भ जाय छै, अहाँ के गांव के नामे सुन के पनाइते हरक जाय छै, कहै हम नहीं जायब, आ 2 घंटा 4 घंटा इंतजार करू आ तैयो नहीं टेम्पू होय छै। देखियौ कते गोटे खाड़ छै, हाँ? एकोटा लेकिन गाड़ी घोड़ा नहीं आबि रहल छै से आदमी जेतै। अरे वो बात नहीं है, हम लोगों का गांव देहात में पड़ता है ना, इसलिए देहात में कोई भी टेम्पू वाला जाना नहीं चाहता है। इधर से तो चला जाएगा और फिर उधर से आने में उसको कोई भाड़ा मिलेगा नहीं, इसलिए जाना नहीं चाहता है। हे यौ देखियौ तऽ एकटा हमरा सबके नैहर जे छै से कतौ जाय आबऽ के लेल सोचऽ नहि पड़ै छै, बुझलियै? देखियौ एतऽ कते गोटा खाड़ छलखिन, सबटा पैरे चलि गेलखिन, कियाकि गाड़ी घोड़ा टाइम पर नहि मिलतै तऽ आदमी की करतै, काम तऽ छुटि जेतै आदमी के, कियाकि टाइम के वैल्यू छै, बुझलियै? आ एतऽ जे अपना सब खाड़ रहब तऽ खाड़े रहि जायब लगैया भरि दिन। अच्छा ठीक है, तुम चिंता मत करो, हम कोई जुगाड़ लगाते हैं। कहलहुँ हँ कि कोनो गाड़ी उड़ी वाला आबितै ने तऽ ओकरे से लिफ्ट मांगि लितहुँ अपना दुनू गोटा आर चलि जैतहुँ, कते देर तक रौद में खाड़ रहबै। अच्छा ठीक है, हम देखते हैं कोई गाड़ी वाला आएगा ना तो हम उसे लिफ्ट मांगते हैं, तुम चिंता मत करो। हे यौ देखै छियै एकटा गाड़ी वाला आबि रहल छै, हिनके से लिफ्ट मांगि लिअ। साइड हो जाओ, साइड हो जाओ। क्या बात है? कहें भाई साहब, यहाँ पर काफी देर से हम गाड़ी का इंतजार कर रहे हैं, कोई गाड़ी मिल नहीं रहा है। हाँ, थोड़ा हमको लिफ्ट दे दीजिएगा, हरिहरपुर तक जाना है। अरे हरिहरपुर हम नहीं जाएंगे, हम जा रहे हैं अभी मार्केट के तरफ, गाड़ी जमा करेंगे, वहाँ से हमको घर जाना है। हरिहरपुर क्या करने हम जाएंगे? अरे ज्यादा समय नहीं लगेगा, 5 मिनट समय लगेगा। ना, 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 ना। सुनिए ना भाई साहब। अरे भाई आपको समझना चाहिए कि ये प्राइवेट गाड़ी है, टैक्सी गाड़ी थोड़ी है। सवारी गाड़ी में खोजिएगा ना, बैठिए आधा घंटा 1 घंटा, कोई ना कोई गाड़ी मिल ही जाएगा आपको। हे यौ की कहलक गाड़ी वाला? अरे जाने के लिए तैयार नहीं तो हम क्या करें? हाँ? इतना रिक्वेस्ट किया है तो भी नहीं जाने के लिए तैयार है। जाय के लेल नहीं तैयार छै? नहीं। अहाँ हटू तऽ हम अपने से कहै छियै। हाँ, अरे हे 5 यौ, मिनट में सुनू पहुँच ना, जायब हम। कहलहुँ कि 5 मिनट तक पहुँच जायब। हाँ, कहलहुँ हाँ। कि छोड़ि दिअ ना हमरा कनिये दूरिये जाय ठीक, के। ठीक छै। अरे के छै परेशान, एक बेर कहलियै जब नहीं जेबै तऽ किया परेशान? संध्या अहाँ, संध्या अहाँ, संध्या में? हाँ दीपक अहाँ छी। हे भगवान, शादी बियाह भऽ गेल अहाँके? हाँ शादी विवाह भऽ गेल हमर। बुझक अहूँ के शादी बियाह भऽ गेल, हमरो शादी बियाह भऽ अच्छा, गेलै। अहूँ के शादी विवाह भऽ गेल? ई तऽ ए। बहुत खुशी के गप छै। गे माय गे, हम सोचने नहीं छलहुँ से कहियो अहाँ से मुलाकात हेतै और भेंट घाट। हमहूँ अहाँके नहीं पहिले पहचानि पेलहुँ, लेकिन धीरे धीरे अहाँके जे देखलियै ने, हम कहलियै ई तऽ संध्या बुझा रहल छै। हेतै, अहाँ तऽ बहुत जल्दी भूलि गेलहुँ, लेकिन हमरा एखनो याद यऽ। बुझक तऽ हम केना बिसरि जेबै, हमरो सबटा बात याद छै। अच्छा। ओहि स्कूल में अहाँके टिफिन हर रोज हम खा जाइ छलियै हन, नीक नीक चीज हमरा लए अहाँ बना कऽ दै छलियै हन। हे भगवान, खुशी से मोन होइया जे पागल भऽ जाइ हम। लेकिन एक बात कहू अहाँके, हाँ। अरे एते मुँह कान केना बदलि गेल अहाँके? शादी के बाद अक्सर लड़की के फेस चेंज भ जाय छै, अहाँ के नहीं बुझल या? ए, गे माइक माय मोटाइयो गेलियै अहाँ। हाँ। बुझाइया सासुर में खूब केलियै की? की करबै, सासुर जाइ छै तऽ लड़की ओहने फूलि जाइ छै। सही बात कहलियै। अच्छा एगो बात समझ नहि आयल, अहाँ एतऽ की करै छियै? की कहू, एतऽ 1 घंटा से ठाढ़ छियै लेकिन कोनो गाड़िए नहि मिलै छै। और हिनका कहलियै ककरो से लिफ्ट मांगि लिअ, ओही से चलि जायब, लेकिन मुदा अहाँ तऽ इनकार कऽ देलहुँ। अरे हम की कहू, हमहूँ गाड़ी दोसर के चलबै छियै। आब ओकरा ओतऽ गाड़ी जमा करबै और आइ छुट्टी जे छै से लै के छलै हन। की कहू, आइ शादी के सालगिरह छै हमर आ कनिया हमर इंतजार करै छलै हन, ताहि दुआरे जे छै से हम हिनका मना केलियै कि जे हम नहि जायब, कियाकि गाड़ी जमा कऽ कऽ डायरेक्ट हम घर जैतियै। लेकिन बात रहि गेलै अहाँके, तऽ अहाँ लए की छै, अहाँ लेल तऽ जे छै से जे कहबै से हेतै। आब अहाँके सासुर छोड़ि कऽ हम आयब। देखियौ, एहन टाइम पर मिल गेलहुँ कि अहाँके सालगिरह के हमरो शुभकामना दै के मौका मिल गेल। Happy anniversary. Thank you. लेकिन एगो बात, अहाँ ई नहि सोचब कि अहाँके लेल घर पर में फोन कऽ कऽ भात बनवा देबै, खाय लए नहि बनबै आब अहाँ लेल। नहीं नहीं, कोनो बात नहीं, दिल से दोस्ती होइ छै, खान पीन तऽ होइते रहै छै आदमी। सही बात कहलियै, दिल से दोस्ती होइ छै, लेकिन केकरा पता रहै छै कि कखन इंसान जुदा हेतै, कखन मिलतै, सब ऊपर वाला के रहै छै लिखल। खैर बाते बात में देखियौ समय बीतल जाइ छै। हुनका कहियौ जे चलथिन बैसथिन गाड़ी में। अच्छा अच्छा ठीक छै, हम कहै छियै। कोई गाड़ी घोड़ा नहीं आ रहा है, क्या करे? हे यौ सुनू ना, कहलहुँ कि राजी भऽ गेल छथिन, चलू ना दुनू गोटा चलि जाइ छी। राजी हो गए? हाँ चलू ना, छोड़ देते। अरे हम इतना रिक्वेस्ट किए तो बोले कि हमको नहीं जाना है, अब तुम बोली तो तैयार हो गए। हाँ चलू ना, कियाकि अपने जान पहचान के निकललखिन, चलू। जान पहचान के हैं? हाँ। अच्छा, चलो, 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 बैठो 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 बैठो। चलल जाय? हाँ हाँ चलू, बैस गेलहुँ। चलू ठीक छै। ए अच्छा चलू। भाई साहब एकटा बात कहू? हाँ कहू कहू। हम कहलहुँ तऽ अहाँ तैयार नहि भेलियै, आ ई कहलखिन तऽ अहाँ झट तैयार भऽ गेलियै। की कहू अहाँके, हिनका साथ हमर बहुत पुराना जान पहचान छै, बहुत पुराना रिश्ता छै। पुराना रिश्ता? हम किछु बुझलहुँ नहि। केना बुझबै साहेब, ई दिल के बात छै, दिल ही जानै छै। मैडमे से पुछियौ, इएह बतेता। आइये ई तऽ नहि बतबै छथिन, तऽ अहीं बताउ ने जे कोना जान पहचान हिनका से अछि। एह बतायब हम अहाँके फुर्सत से, पहिले घर चलू ना। अच्छा अच्छा, कोनो बात नहीं, कोनो बात नहीं, घरे पर जाकर लेकिन हमरा बतायब जरूर। कते अच्छा से तैयार भेल छल, कहलियै शादी के सालगिरह है, होटल जेबै, केक काटबै, पार्टी करबै, कते मौज मस्ती करतियै। आय आ से फेर जान बुझ के लेट कऽ देलखिन। बोले खसुआ के जहिया जहिया कहबै जे सबेरे चलि आउ, तहिया तहिया लेट कऽ दै छथिन। नैहर में सबके फोन कऽ कऽ कहि देने छलियै आबै लए, आब की करियै, सबके कैंसिल कऽ देलियै। मगर ई एगो बात है, योगते ने तऽ सबटा गुस्सा हुनका पर उतार दी हम। बुझक सब अखन तक कतौ था पता है कहाँ रहि गेलै, नहीं रहि गेलै से नहीं जान। आइए भाई साहब, आइए आइए। ए इएह अहाँके मकान भेलै? हाँ यही मेरा घर। अरे वाह कते खूबसूरत छै। अरे वाह बड़ा शानदार मकान लेकिन बनेने छी। बैठिए बैठिए बैठिए। ना ना बैसब नहीं, फिर कहियो मुलाकात हेतै। क्या बात कर रहे हैं? ना ना नहीं, हमरा जाय के पड़तै, बुझलियै, कहने छलियै घर पर। सुनू ना, कहलहुँ हँ कि एहन मौका फिर मिलतै कि नहि मिलतै दोबारा, आयल छी तऽ बैस रहू। अच्छा ठीक छै। बैठिए। कहलहुँ हिनका चाय नाश्ता के व्यवस्था करबाउ, हम बैग राखि कऽ अबै छी, बुझलियै? अबै छी हम। अच्छा बैठू अहाँ, हम चाय पानी के व्यवस्था कऽ कऽ आबै छी। संध्या हम चलि जायब, हमरा छोड़ू नहि, फेर कहियो एबै। कनिये देर तऽ बैस रहू, सब दिन तऽ अहाँ बिजिए रहब। हाँ हमरा लोग अब अहाँ सब परेशान रहू, जायब चाय पानि व्यवस्था करऽ ले, कोन जरूरी छै तऽ मेहनत करऽ की के। भऽ गेलै, एते दिन बाद मिललहुँ से नहि कहै छियै। अच्छा ठीक छै, नेने आउ, ठीक छै, जल्दी आयब। ओ आ गए पापा? हाँ बेटा आ गए। आप कहाँ गए थे? क्या बात? आप भूल गए कि मेरी स्कूल में आज पेरेंट्स मीटिंग है, हाँ? आप आने में लेट कर दिए। ओ सो सॉरी बेटा, हाँ हमको याद नहीं रहा कि आज तुम्हारे स्कूल में पेरेंट्स मीटिंग है। अच्छा कोई बात नहीं है, हाँ अभी हम तुमको लेकर स्कूल चलते हैं, तुम्हारी टीचर से बात करते हैं। वो तुम्हारी मम्मी का चेकअप करवाना था ना, इसलिए हम डॉक्टर के पास थोड़ा सा लेट रहे। हाँ, इसी के लेकर घुमाते रहिए, शॉपिंग कराते रहिए, अच्छे अच्छे खाना खिलाते रहिए। अपने बेटे के बारे में आपको थोड़ा सा परवाह है? क्या बोल रही हो बेटा, जो मन में आता है सो बोलते जा रही हो। जाओ, हाँ चाय पियो, जाओ जाओ, हाँ जाओ, इधर इधर आओ, आओ इधर। लिअ चाय पियू। हे बुझल। एगो बात पूछू संध्या? हाँ, पूछू ने। तखन से हमरा मन में ई बात घुरिया रहल ये। की बात? गाड़िए समय से घुरिया रहल छलै, जखन अहाँ गाड़ी में बैसलिए ने तखने से घुरियाइ छलै हमरा मन में, लेकिन हम सोचलिए कि पूछू नहीं पूछू। किया नहीं पूछब? अहाँ हमरा से नहीं पूछब तऽ केकरा से पूछब? हम दुनू गोटा जे दोस्त छी। अहाँ के साथे जे छलखिन हन ई, तऽ ई अहाँ के ससुर छलखिन की? नहि, ई हमर ससुर नहि छलखिन, ई जे छलखिन से हमर दुल्हा छलखिन। दुल्हा? अहाँ हमरा से मजाक कऽ रहल छी ने? नहि दीपक, मजाक हम अहाँ से किया करब? मजाक बनि कऽ तऽ हमर जिंदगी रहि गेल यऽ। हमर शादी कतौ और लागल छल, लेकिन की बताबू अहाँके, हमर शादी टूटि गेल ओतऽ। अरे, अहाँके लड़का नहि पसंद आयल कि ओहि लड़का के अहाँ नहि पसंद एलियै? नहि दीपक, बात ओ नहि छलै, हुनको हम पसंद एलियै, हमहूँ हुनका पसंद केलियै, लेकिन विवाह से पहिले 5 लाख रुपया के बाबूजी बात केने छलखिन, ओ टाइम पर नहि भऽ चुकलै, ओहिके लेल हमर शादी टूटि गेल, शादी हमर टूटि गेल। हे भगवान, अखनो भी दहेज खातिर लेकिन कतेको के बियाह टूटे छै। दहेज एगो बहुत बड़ा अभिशाप बनि कऽ अपना समाज में छै। हैं, ई 5 लाख रुपया, अहाँके बाबूजी तऽ बहुत गरीब छलखिन, तऽ ई 5 लाख रुपया कतऽ से दऽ पैतथिन? ओहे 5 लाख के खातिर हमर विवाह टूटि गेल। विवाह टूटला के बाद गांव घर के लोग तरह तरह के बात बजै छल, ताना मारे छल। हम तऽ कते कानलहुँ से कानबे केलहुँ, लेकिन बाबुओ जी के जियल मुश्किल कऽ देने छला गांव समाज के आदमी। तकर बाद हिनका घर से हमर रिश्ता गेल और बात विचार भेल, ओकरा बाद में हिनका से हमर शादी लागल और लेकिन एक मिनट संध्या, बुझि गेलियै कि पैसा के खातिर अहाँके लागल रिश्ता टूटि गेल, अहाँके शादी ओहि लड़का से नहि भऽ पायल जकरा अहाँ पसंद केने छलियै, लेकिन फिर भी एगो बात कहू, जब हिनका घर से अहाँ ओतऽ रिश्ता गेल, अहाँ जब हिनका देखलियै तऽ अहाँ मना किया नहि केलियै बाबूजी के? कोन मुँह से मना करितहुँ? हमरो बाबूजी तऽ गरीबे छला, कोनो अमीर तऽ नहि छै से विवाह कऽ दी पाइ दऽ कऽ, रुपैआ दऽ कऽ। ओहिके लागी हम शादी के लेल हाँ कहि देलहुँ और शादी विवाह कऽ कऽ हम बंधन में बान्हि गेलहुँ। शादी विवाह गुड्डा गुड्डी के खेल नहीं छै कि आइ कऽ लियौ आ काल्हि जा कऽ छोड़ि दियौ, पूरा जिंदगी भरि साथ रहऽ पड़ै छै। आब ई कहू, अहाँ मजबूरी के कारण हिनका सँ शादी कऽ लेलियै, लेकिन ओ इंसान जे इंसान अहाँके बाबूजी के उम्र के छै, हुनका साथ अहाँ केना रहि पेबै? क्या हो गया है तुमको? जब देखो तब मम्मी के सामने तुम ऐसा ऐसा बात बोलती रहती हो। जानती हो तुम जो ऐसा बोलती हो तो उसके दिल पे कितना कितना चोट पहुंचता होगा, कितना चोट पहुंचता होगा। देखो बेटा, जब तुम छोटी थी ना तो तुम्हारी माँ तुमको इस दुनिया से छोड़ के चली गई। जानती हो बेटा, उस वक्त हमारे सामने चारों ओर अंधेरा नजर आ रहा था कि अब क्या होगा। बेटा, हम तो अपनी जिंदगी किसी तरह काट लेते, लेकिन बेटा हमको चिंता चिंता तुम्हारे लेकर के था। बस पापा बस, ये शादी मेरे लिए नहीं, ये शादी तो आप अपने शौक के लिए किए हैं, अपने शौक के लिए। क्या बोल रही हो बेटी? यानी इतना समझाने के बाद भी तुम तुम समझ क्यों नहीं रही है बेटा? हम अपने शौक के लिए शादी नहीं किए हैं बेटा। पापा, आप क्या जानिएगा, जब मैं पढ़ने के लिए जाती हूँ तो मेरे स्कूल के फ्रेंड सब हर एक रंग के ताना मारता रहता है कि आपके पापा ने बुढ़ापा में शादी की है अपने शौक के लिए। देखो बेटा, गांव समाज की बात सुनोगी ना तो कभी आगे नहीं बढ़ोगी बेटा। गांव समाज वाले के क्या है, अच्छा करो तो उसमें भी ताना मारेंगे और बुरा करो तो उसमें भी ताना मारेंगे। तो उस सब बात पर तुम ध्यान मत दो बेटा। देखो, हम तुम्हारे भलाई के लिए कहते हैं, वो तुम्हारी मम्मी है। बस पापा बस, आप उससे शादी किए हैं तो वो आपकी पत्नी होगी, हमारी माँ कभी नहीं बन सकते, कभी नहीं। कथी करबै दीपक, हमरा नसीब में इहे लिखल छलखिन तऽ हुनके साथे हमरा जीवन बिताबऽ पड़तै। नहि आब चाहियो कऽ हम नहि किछु कऽ सकै छी, कियाकि हम मिथिलाके नारी जे छी, जिनका नामके एक बेर मांगमे सिन्दूर और गलामे मंगलसूत्र पहन लै छै, हुनके साथे जीवन बिताबऽ पड़ै छै, जीवन बिताबऽ पड़ै छै। संध्या, संध्या, सुनि कऽ सुनि कऽ हमरा बड़ा मन दुखी भेल। एहि दुआरे दुखी भेलहुँ कि अरे अरे अहाँ हमर बचपन के साथी छी, एक साथ पढ़ने छी, एक साथ भरि भरि दिन रहै छलहुँ, अहाँके साथ बहुत यादगार पल बीतेने छी। ओ पल के हम केना बिसरि सकै छी? एगो बात पता यऽ, जब सब साथी सब दोस्त जब खुश रहै छै ने, तब ओकरा देखला के बाद अपनो खुशी मिलै छै। लेकिन साथी दोस्त जब अगर दुख में रहै छै तऽ अपनो भी देख कऽ दुखी दुखी मन भऽ जाइ छै। लेकिन चिंता नहीं करू, ओ भगवान पर भरोसा राखू, कियाकि भगवान जे भी करै छथिन तऽ बढ़िए करै छथिन। चलू, मानलो कि ई कनि एजेड छथिन, बूढ़ छथिन, लेकिन हमरा नहि लगैया कि अहाँके कोनो दुख दैत हेथिन। ए पगली कहि के कानै छै, मानै छथिन ने दुल्हा? हाँ, सब कुछ पूरा करैया, आइ तक किछु के कमी नहि रखलक। हाँ। हाँ। चलू, भगवान करे कि हाँ बढ़िया से रहू इनका साथ, खुशी खुशी खुशी, और ऐसे ज्यादा की चाहिए। यौ सरकार, चलै कतऽ छी? असगरे असगरे बतिया देलियै। हैं, हिनका से तऽ परिचय पहिने से अछि, हमरा तऽ अहाँ अपन परिचय देलियै नहि। फेर कहियो एबै तऽ बैस कऽ खूब ढेर सारा बात बतियेबै, अपन परिचय भी देब, सारा किछु बतायब। ओनाहितो भी अगर हमर परिचय पूछऽ के हुए तऽ हिनका से पूछि लेबन, सब बात कहि देता हमरा बारे में। आब लेकिन एगो बात कहू अहाँके, अहाँ बहुत भाग्यशाली छी कि अहाँके लक्ष्मी सन के परिवार मिलल। एहि लक्ष्मी के बचा के रखो, कियाकि भाग्य वाला ओ इंसान होइ छै जेकरा मनपसंद जीवन साथी मिलै छै। नहि तऽ ई संसार के नियम छै कि कोयल के अगर आवाज भगवान देलखिन तऽ ओकर रूप छीन लेलखिन, और मोर के रूप देलखिन तऽ आवाज छीन लेलखिन। सर्वगुण संपन्न किछु भी नहि छै, लेकिन ई अहाँके जे परिवार छथि ई सर्वगुण संपन्न छथि। संध्या, हम जाइ छी, अब ज्यादा समय नहि देब। अरे केना अखन चलि जेबै? सुनू ने, कहलहुँ कि हमरा जे छै से कनि बचियाके लऽ कऽ स्कूल जेबाक अछि। हँ, एकटा पेरेंट्स मीटिंग छै। हम मीटिंग कऽ कऽ अबै छी आ तकरा बाद दुनू आदमी बैसब आ बैस कऽ जे छै से पूरा बात करब। ए बुझलियै? भगवान, कनि देर रुकि जाउ, बुझो जे 10 से 15 मिनटमे हम चलि आयब। अच्छा अच्छा, आउ। हँ। चलिए हाँ, पापा। बैस रहू ने दीपक कनी देर बैसू, और। बैसू, कहै बैसू। छथिन तऽ। अरे चलिए ना पापा, लेट हो। अच्छा ठीक है, चल आबै छी, हम आबै छी। बैस रहू कनी देर, अबै छथिन तऽ चलि जाउ। बुझक अहाँ तऽ हमरा आओर फंसा देलहुँ हैं। पता यऽ, घर पर आइ जेबै तऽ फेरो डाँट लगतै। आइ हमर कनिया के जे छै से सालगिरह छलै हन, एना के बेचारी फोन कऽ के कहने छलै कि यौ सबेर सकाल आयब। आ देखियौ ने, जहिया जहिया चाहबै जे सबेरे घर जाय, तहिये तहिये लेट भऽ जाइ छै। ओ तऽ होइते रहै छै, लेकिन कनी देर बैस रहू। आब आबै कनिको छथिन नहि तऽ बैसब। हुनको से बात कऽ के चलि जायब। नहि, आब नहि कनिको बैसब। एगो बात कहू? कहू ने। जब तक ओ अबै छथिन स्कूल से, तब तक तऽ हमरा घर से अहाँ भऽ एबै। घर से? हँ, गाड़ी छै, चलू ने, 2 मिनट लगतै। जे छै से हमर हम अपनो परिवार से अहाँके मिला दै छी। नहि नहि, केना चलि जेबै? ओ गेलखिन स्कूल, हुनका बतेबो नहि केलियै, चलि जेबै अचानक अरे से तऽ की संध्या, कहथिन? हमर परिवार से एक बेर मिल लियौ। ओकरा जब हम कहबै कि हमर साथी, हमर दोस्त छै बचपन के, तऽ बेचारी बहुते खुश हेतै, बहुते हंसतै। की हेतै, घर कोनो भागल जाइए? आँय? घर नहि भागल जाइ छै, तब ओ केना चलि जेबै? ओ की सोचथिन? के? हिनकरे कनिया। ओकर कनिया लऽ कऽ भागल जाइ छियै? आँय, चलू, आबै छी 2 मिनट में, फेर अहाँके छोड़ि दै छी। जब तक ओ एता तब तक अहाँके हम फेर पहुंचा देब। चलू चलू, आउ। आइ काल्हि भेंटो मुलाकात नहि करै छियै आ फोन करि रहल छी तऽ फोनो काट दै छियै। अरे यार, छोड़ू ना। अहाँ भेंट मुलाकात के बात करै छी, हम अपने भर दिन रहै छी टेंशन में, आ कथी अहाँ से भेंट आ मुलाकात करू हम? लेकिन से किया? अहाँके नहीं पता है कि हमर बाबू शादी कर लेले छै मोटकी मौगी सा। वह बात सोच सोच के तो हम टेंशन में रहै छी कि कतौ घूमे फिरे जाइ छी, कतौ कुछो करे जाइ छी, तो मोटकी मौगी चुड़ैल हमरा रोकित रहै छै। अगर हमर बस चलती है पवन, तो ओकरा हम जहर खुआ के मारि देती, जहर खुआ कर। अरे पागल, तऽ की अहाँ दोसरा के रोकला से अहाँ हमरा से दूर भऽ जेबै? अरे, इतनो कुछो करै छी तो पापा लगन शिकायत कर दही, तो कथी करी? ए, ए, कौन है तुम रे? यहाँ यहाँ क्या कर रहा? कि, कि, किताब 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 देने आए थे। किताब? तुम यहाँ क्या कर रही हो? क्या कर रही हो यहाँ? कुछ नहीं। तुमको तो हम बाद में देखेंगे। ए, निकलो यहाँ से, निकलो। पवन, रुको। आ ये कथू नहीं जाती। हाय। पापा, आ जाओ ना, ये नहीं जाती कथू। नहीं जाएगा? नहीं। देखो, गुस्सा मत दिलाओ, समझी ना? नहीं तो यही हम पीटने लगेंगे तुमको। एमे गुस्सा के कौन बात छै? नहीं जाते तो नहीं जाते। अंकल, आप गलत सोच रहे हैं। हम वैसा लड़का नहीं है जैसा आप सोच रहे हैं। ए बाबू, अभी जन्म करके खड़ा हुए हो, समझे ना? हमको मत सिखाओ क्या अच्छा है और क्या बुरा है, हम सब जानते हैं। तुम जैसे लड़का के कारण ही जो है ना, एक दिन माँ बाप को हाँ माथा पर हाथ दे करके रोना पड़ता है। निकलो यहाँ से। पवन। निकलो। पापा, अहाँ जे करै छी ओ ठीक छै आ हम करै छी जे गलत है? देखो, ज्यादा मुंह मत लगाओ, समझी ना? नहीं इतना मार मारेंगे ना। बहुत तुमको हम प्रिफरेंस दे दिए हैं, उसका तुम नाजायज फायदा उठा रही हो। चलो अंदर, बहुत तुम्हारा मन बढ़ गया है, जाओ अंदर। अहाँ एना कथी लए अहाँ करै छियै? छोड़ि दियौ बुच्ची के। सीखो इनसे। हमेशा तुम्हारे संबंध में सोचती रहती है, कितना भलाई सोचती है, आ तुम हो आ कि हमेशा जो है बुराई ही बतियाती रहती हो, हैं? जाओ अंदर, अंदर जाओ, जाओ अंदर। किया कुछो कहि दै छियै? एकटा तऽ बेटी यऽ। हाँ, एना कोई अपना बाल बच्चा के डांटे छै आ मारे छै? अरे, वो बात नहीं है। गेट पर किसी लड़का से बातचीत कर रहा था। बातचीत? और हम देख लिए तो उस लड़का को हम डांट करके भगाए, और जब हम इसको बोले ना, हाँ, तो ये हमसे ही मुंह लगा ली, इसीलिए हम उसको डांटे हैं। अहाँ गलते सोचि लै छियै। अखन देखै छियै, बौआ पढ़ै छै स्कूल में दाइ, तऽ उहे साथी हेतै, दोस्त हेतै, जरूरिये छै गलते रहतै? मुदा ई सब बात छोड़ू, अहाँ जे काम से गेल छलहुँ से काम भेल कि नहि? हाँ, वो काम एकदम हो गया। हाँ, गए और काम एकदम से परफेक्ट हो गया। ए नक्षत्रपुर वाली भौजी, बुझा उदास बैठल छी, की बात ये? हैं, भैया कतऽ है ये? कतौ मरो झरो, ओइसे हमरा कोई लेना देना। बुझ कहूँ रहो। आइए भौजी, कहलो भैया के साथे जे उ लड़की घूमि रहल छलै, उ लड़की के छै ये? ओ कतऽ देखलियै अहाँ? ये अपने चौक नहीं छै, नारियल वाला के दुकान लग देखलो। एके गो नारियल में दुनू गोटा पाइप घुसे ने आ पी रहल छलै कनी के साथे। हे भगवान, ई की बाजि रहल छी अहाँ बौआ? सही बोल रहल छी। आ उ चारि चक्का नहि चलबै है, ओहि गाड़ी में छौरी के बैठेलक आ लेने लेने चलि गेल कतऽ नहि कतऽ। आ ये भौजी, अहाँ ओकर घर वाली छियै भैया के, अहाँके कहियो घुमेलक फिरेलक कि नहि गाड़ी घोड़ा में? ये तोर जाब कथी बजै छी, हमरा कैला घुमते फिरते? कहियो कहियो कहबो कर चली जाय चलिए तू घूमे ला, तबरा घुमाबे ला ले ले जाय चले। हाँ, आ छौरी मम्मी के लेकर घूम घूम फिर रहल छी ने बाजार का सना दूसरे के लेकर घूम फिर रो। आइयो बौआ होय के होता सबटा घर के काम काज करे छी, गोबर भोरे भोरे उठा के चिपरी ठोकै छी, खाना पीना बनबै छी, घर के जितना काम काज छै सब करे छी, आ तब हमरा छोड़ के दोसर छोरी भोगे के ए तोरी के इहे सब करे दुआरे तऽ अहाँके रखलक हन कि ताकि अहाँ घर के काम काज करियो आ उ लड़की के आराम मिले। अहाँ भैया के ना एक्स्ट्रा पावर भेलिए ताकि घर दुआर के काम काज संभाल पाबी, बुझलो? अहाँ देहाती छी, अनपढ़ छी, तऽ अहाँ के बुझे समझे नहीं आवे है, ताहि दुआरे अहाँ के भैया ठकि रहल है आ उ लड़की के साथे ऐश मौज करे है बाहर में। गाड़ी कम बुझाय है चलबे होत आ ओकरा पे ज्यादा ध्यान दै होत। हाँ। अयो बौआ, तू ओहि छोरी से बियाह शादी कर लेती की? बियाह शादी हमरा तऽ लागि रहल है कते सुंदर छै, कते स्मार्ट छै, बियाहो शादी कहीं कह सके। आ बियाह शादी एहिमे करे की बात? ओकर तऽ मांग में सेनुर छलै, देखलिए छल भरल, तऽ कहीं बियाह तियाह तऽ नहि कऽ लेने है की ओकरा साथे? एहन बात नहीं बोलू मगर ओ एगो बात कहू। हाँ। अहाँ हमरा घर ला के पीछा लागू ने, उ जता जता पागल जाइ छै। तागल छी, हम अहाँके घर वाला के पीछा किया लगबै? अहाँ ओकर बहू भेलियै तऽ अहाँ ओकरा पीछा लगबै तऽ कोनो एगो बात होय, हम बिना भास के किया पीछा लगियै ये? आँय? ओ हम तो देखू ना नहीं सुनै छियै, कतऽ रहै छी नहीं रहै छी, हम कतऽ छी, हम तो पढ़ल लिखल छेबे नहीं करी। हाँ, तै ने अहाँके मूर्ख बनबै है, तै ने अहाँके ठकै है। अहाँ वही वाईफाई नहीं है बुझि पड़ै है, ओकरा में वाईफाई हेतै, ओकरा में टावर पकड़े है, अहाँ में नहीं टावर पकड़े है, ताहि दुआरे अहाँ से भागल घुरे है भैया। आइयो बौआ। हाँ। अहाँ देखियौ तऽ हम देखे सुने में नीक नहीं लागे छै, हमरा से बड़ा सुंदर है उ छौरी। से तऽ अहाँ गोबरा के चोट लगै छै, छौरी स्मार्ट लगै छलै, ताहि दुआरे भैया अहाँके छोड़ने घुरे है। ए, एना कोन ना बौआ, ये उ छौरी कतऽ के छै नहीं छै, खनका ओकरा घर द्वार के बारे में पता करू ना, कोन गांव के छौरी है। बुझा भौजी, हमरा कोन मुसीबत में हाथ डाल देलो? नहीं बौआ, ये जिंदगी के हमर सवाल है ये बौआ, कोई बियाह शादी कर लेते तऽ हम कतौ होके नहीं रहबै ये। कोन फेरा में आके फंस गेलो? तऽ ठीक छै भौजी, जब अहाँ जिद करि रहल छी तऽ ओहि छौरी के एड्रेस पता हम पता करै छी कि आखिर ओ लड़की छै तऽ छै कतऽ के। केहन छी अहाँ ठकरबा यौ? अहाँ हमरा टाइम दऽ दऽ कऽ नहि आबै छी, काल्हिो खन टाइम देलहुँ आ नहि एलहुँ, आइयो ई बेर भऽ गेलै अखन धरि लऽ नहि एलहुँ हँ, की बात छै से यौ? की कहू, अरे हमरा घर में महाभारत छिड़ल छै। हाँ, पता नहीं आब के की कहि देलकै कि नहीं कहि देलकै, उल्टा पुल्टा बात हमर कनिया हमेशा बजैत रहै छै। दोसर बात, अहाँके जे देखलकै ने हमरा साथे, ओकरा दिमाग में बुझाइया किछु किछु कोनो कोनो बात बैसि गेलै हन, ताहि दुआरे। अरे हमहूँ 2 दिनसँ काजे पर छी, घर पर कहाँ जा रहल छियै, वएह टेंशनसँ नहि जाइ छियै जे जेबै घर पर तऽ आओर लड़ाइ भऽ जेतै। ए सॉरी सॉरी दीपक, अहाँके घर में हमरा कारण से अते विवाद भऽ गेल। अरे ओहि सब लए कोनो बात नहि, जखने ओ कनि ठंडा हेतै ने ओकरा हम समझा देबै। अखन तमसायल छै, ओहिपर हम किछु नहि अखन बाजि सकै छी, आओर बादमे अगर दिमाग शान्त हेतै तखन जाकऽ सब बात समझेबै, बुझलियै? आ दोसर बात रहलै अहाँसँ मिलऽके, तऽ समय निकालि कऽ आयब मिलै लए। अच्छा ठीके छै, अहाँके जेहने समय मिलत तेहने हमरा सब भेटेला एबे करब। हो। अच्छा ठीके छै, राखै छी तऽ। किसका फोन था, किससे बात कर रही थी? ओ ओहि दिन नहि आयल छलखिन दीपक जी, हुनकरे फोन छलै। अच्छा अच्छा, दीपक जी का फोन था। हाँ। तुम तो कभी काल जो है सो मोबाइल से बात कर लेती हो, लेकिन तुम आज तक हमको नहीं बताई कि दीपक है तो है कौन? ई कथी बतेतै पापा, हम बताबै छी कि कोन गुल खिला रहल है। अहाँ ई कथी बाजि रहल छी? हाँ? जे सही है से बाजि रहल छी, कैला करबा लगैया? ए, क्या बोल रही हो तुम, क्या बोल रही हो? होश है तो तुम क्या बोल रही हो? आय? जे बाजै छी पापा ओ हम सही बाजै छी। सही बोल रही हो तुम? हाँ। जाओ जाओ जतबी टा अंदर। छी ओतबी टा के बात बाजू, बुझली नहि? छोटी मुँह आ बड़ी बात नहि बाजू। अहाँ चुप अहाँ रहू। हमरा ओकरा बारे में की बुझबे करै छी से अहाँ बाजै छी। जे बुझै छी ओ बहुत बढ़िया से हम बुझै छी, एहिमे अहाँके कहै के कोनो जरूरी नहि छै। ए, जाओ अंदर। बाप रे बाप, देखू अहाँ टेंशन नहि लिअ, ओ तऽ बुझिते छियै जे ओकर स्वभावे वएह छै, आँय? ताहि लऽ कऽ ओकरा बातके अहाँ कोनो तरहके टेंशन नहि लिअ। जाउ जाउ, चाय बना कऽ लाउ, चाय बना कऽ लाउ। ठीके छै, हम चाय बना देने छी, लऽ कऽ अबै छी। आउ लऽ। हे भगवान, कतबो समझाबै छी, कतबो किछु करै छी, हँ, पता नहि एकरा दिमागमे की भरल छै। जखन देखू तखन जे बात करै छै तऽ जरले बात करै छै। एते बेर समझेलियै कि बेटा एहि तरहके बात नहि बाजल कर, एहिसँ तोरा मम्मीके दिल पर ठेस पहुँचै छै, लेकिन बात मानै लए तैयारे नहि छै। आई बात माने वाला रहतै त हमरा बात मानबै। हाय बुढ़वा, हिनकर बेटी कतऽ गेलै? ए, अहाँ के छियै? आ एना चिचिया के किया बाजै छी? हाय, हम के छी नहि छी, एहि से कोई लेना देना नहीं है। अपना बेटी के समझावे के नहीं छथि जे हमरा घर लेके किया फुसला के रखले है। आय बेटी के हे, कमाई खाइ हे। छथिन। दिमाग खराब भऽ गेल अहाँके, दिमाग खराब भऽ गेल। दिमाग हमर नहीं, दिमाग अहाँके खराब है। बेटी के बियाह शादी कऽ के अपन सासुर किया नहीं भेजै छियै? किया हमरा घर लाके उजाड़ में फंसैने है? हे। धोछिया। ए, बहुत फालतू बात बाजि रहल छी, बुझलहुँ ने, बहुत फालतू बात बाजि रहल छी अहाँ। हम बाजै छी फालतू तऽ अपना बेटी से जाके पूछिन कि बेटी अहाँके हमर घर लाके घुसनै ने है कि नहि है? आँय? यानी अहाँके घर वाला के हमर बेटी फंसैया? हाँ। अखन हम बजा कऽ अनै छियै, अखन मुँह पर अहाँके हम पूर्वा साइड। हाँ, पूर्वा से कराबो, अखन पानी के पानी आ दूध के दूध हो जाता। यही सब करती हो, पढ़ाई लिखाई छोड़ करके आप नाक कटाने पर लगी हुई हो। हैं? इश्क का भूत सवार है, हैं? हैं? क्या बोल रही है, क्या बोल रही है ये? अरे ई बेटी ना, एकरा दिवा हम नहीं कहै छियै। हिनकर एगो आर बेटी है बड़की, तकरा दिवा कहै छियै। ये तुम चिन्हबो नहीं करै छियै। ए ए मैडम, अहाँके दिमाग लगैया खराब तराब भऽ गेल हँ, दिमाग खराब भऽ गेल हँ। अरे हमरा एकटा इएहटा बेटी छै, इएह बेटी छै। पापा, इएह बेटी छै आ उ जे मोटकी जे है जोन के छाड़ मार छाड़ मार जे करै छै हमरा घर लाके लेके, से हिनकर बेटी नहीं छै। पापा, हम पूछले एकरा से हमरा मारि देली। हम नहीं छी, हम छी है। अरे बाते तेहन कहलकै जे हमरा शक नहीं, हम छी। नहीं नहीं नहीं, अहाँ नहीं छी। एकरा बारे में हम कहियो एकरा से कहियो देखबो नहीं केलियै। अपना घर राखे सुनता का झूठा फूसा के केना नहीं कर। ओइ बेटी के बड़की के बोलाओ, बड़की बेटी कहाँ के धोछिया? अरे के छै से एते हल्ला कर रहल छै? से जल्दी अपना बेटी के बजाओ। छै, लिअ छै। ये माय, ये माय, ये दैया, के दैया, ये शौकीन दा हम कहै छलियै, ये शौकीन हमरा साई के, हमरा साई के शौकीन फंसा। हाँ, ये माय, शौकीन हमरा साई के। हे। बाप रे, छोड़ हमरा नहीं छोड़े, छोड़ के पकड़ के खोल। हे। बाप रे, नहीं छोड़। हाँ, ये, हे। बच्चिया हमरा साई के फंसैले है। हे। हमर साई हमरा देखेला नहीं चाहैया। आई बच्चिया के गाड़ी पर बैठा के घुमैया, हमरा कहियो बड़ो बाजार नहीं ले गेल, कहियो फिल्म देखाबे लगे, आई धोचिया के सब लेके जाइया। बाप रे। हे। सही। आई अपना बेटी के किया नहीं समझाबै छै? अपना बेटी के काहे नहीं समझाबै? अरे अहाँ की सब बुझबै, हमर बात सुनबै। अरे ई हमर बेटी नहि छै, ई हमर कनिया छै, कनिया। हम्म? कनिया? हाँ कनिया, अब सर्टिफिकेट दिखा दिया। गे दैया गे सैया, अब हम बुझलियै। आँय, पेट में याद नहीं, मुंह में दांत नहीं, तेहन भतार है एकरा धोछिया के, तब नहीं हमरा साई के फुसला पनिया के रखने है। गे धोछी, अपन त बुढ़वा मर्दा से बियाह कर लेला, बुढ़वा से मन नहीं भरे गे, से हमरा साई के फुसला के रखने छै गे। आँय, की सुनै चले छी? खाली बाप महतारी के। अहाँ सही बात बुझने छियै से कहू। हम सबटा बुझै छियै, अहाँ हम सबटा बुझै अहाँ छियै। की बुझने छियै? इएह बुझने छी कि तू हमरा घर लाके फंसल छै, जहाँ जाइ छै तहाँ हमरा घर लाके लेके जाइ छै। ई बुढ़वा मर्दाना के साथ कतौ जेतै तऽ कहतै एकर काका घूमे है, एकर काका साथे साथे काकी के घूमे छै। आँय, आ हमर घर लाके संगे जे जाइबे तऽ कहतै एकर भतार है। ताहि के चलते तू हमरा घर अहाँ लाके चुप फंसल रहू, छै। अहाँ बहुत बाजि लेलहुँ, बुझलियै नहि? किछु नहि। अहाँ शांत रहू, अहाँ शांत रहू। आगि लगा कऽ धऽ ए! देबै, मन में आगि लागि गेल है। ए सुनू, हमर बात, हमर बात सुनू। यदि से बात छै तऽ जाबे अहाँके घरवाला सामनेमे नहि रहत ताबे जे छै से फैसला नहि भऽ सकैया। ओ रहतै तकरा बादे जे छै ओकरासँ पूछबै जे दुनूके बीचमे की सम्बन्ध अछि, तखन हम विश्वास तऽ ठीक छै, हम अपना घर वाला के फोन करै छियै आ हुनके से पूछै छियै कि आखिर की सच्चाई की छै। कोन बात लऽ कऽ विवाद उठल छै? आँय, किया एते विवाद भऽ रहलै हन? बार बार फोन कऽ के हमरा काज पर से बदल। अहाँ गेल छलियै एकरा घर पर में लड़ै लए? आँय, ऐ अहाँके माथा तथा ठीक किया किया गेल छलियै एकरा घर पर में लड़ै लए? सबका झगड़ा के जड़ अहाँ छियै। हम छी झगड़ा के अहाँके जड़? जे ई पसंद रहे तऽ एकरे से बियाह किया ने कैली? कहले हमरा से अहाँ बियाह कैली। आइ हमर बियाह कऽ के हमर जिंदगी अहाँ खराब कऽ देली। हमरा रहैत हुए एकरा सौतिन के संगे घूमै छी, सतर जाइ छी। हम कोई नहि, अब उ सब एकरा गोरी पर घुमालो, हमरा एकरा तऽ चप्पल पर नहि बैठे के मौका मिलैया। कोनो बात इंसान के बजै से पहिले ओकरा सोचबाक चाही जे आखिर ओ की बात बाजि रहलै हन। जेकरा बारे में जेकरा ऊपर अहाँ कलंक लगा रहल छियै, सबसे पहिले ई सोचियौ कि आखिर सच्चाई की छै। यौ, वएह सच्चाई जानऽ के लेल हमहूँ चाहै छी कि अहाँ दुनू के बीच में रिश्ता किया किया रिश्ता। हमरा दुनू के बीच के रिश्ता की है? एहि के मतलब छै कि अहाँ के अपना पत्नी के ऊपर भरोसा नहीं छै। एकरा जब अहाँ के ऊपर में भरोसा छै तब तो ये अपन घर परिवार हर चीज छोड़ के अहाँ के ऊपर विश्वास कऽ के अहाँ के घर में आयल, लेकिन अहाँ के विश्वास नहीं छै। अहाँ जाने ला चाहे छै कि अहाँ के पत्नी के साथ में हमरा की रिश्ता छै। हम संध्या के बचपन से जानै छी। हम और संध्या एक साथ पढ़लहुँ, एक साथ रहै छलहुँ, लेकिन समय के चक्र जेना जेना उम्र इंसान के बढ़ै छै, जेना जेना अपन अपन दुनिया में इंसान जाइ छै, तेना तेना हर चीज अलग भऽ जाइ छै। तेनाहिते संध्या के भी अपन अलग दुनिया भऽ गेलै और हमरो अलग दुनिया भऽ गेलै। एकरो भी बियाह शादी भऽ कऽ अपन दुनिया में चलि गेलै और हमहूँ बियाह शादी भऽ कऽ अपन परिवार में लागि गेलहुँ। लेकिन ऊपर वाला के देखियो संजोग एहन छलै कि हम और संध्या ओहि मोड़ पर मिललहुँ जाहि मोड़ पर में अहाँ गाड़ी के खोजि रहल छलहुँ हँ। पहिला बेर संध्या के हम ओतहि देखलहुँ और ओतऽ देखला के बाद हमरा दुनू में दोस्ती और गहरा भेलै। हम संध्या के जिंदगी के बारे में जानलियै और संध्या हमर जिंदगी के बारे में जानलकै। दुनू आदमी एक दोसर के साथ अपन सुख दुख शेयर केलिए। संध्या के हम ई देखाबऽ ले एतऽ आयल छलियै हम कि संध्या अहाँ तऽ अपन घर दुआरि सब चीज देखा देलहुँ, लेकिन हमहूँ जाइ छी, हमहूँ अपन परिवार से मिलब, हमहूँ अपन पत्नी से मिलब, हम ओहि लक्ष्मी से मिलब जे लक्ष्मी के हम शादी बियाह कऽ कऽ घर में अनलियै। लेकिन हमरा की पता छलै कि एतऽ एला के बाद हमरा पत्नी के हमरा ऊपर में शक हेतै। अगर हमरा और संध्या के बीच में कोनो गलत रिश्ता रहते तो दुनिया के कोई भी पति ओहि लड़की के कखनो भी अपना पत्नी पास नहीं लऽ जेतै जे लड़की साथ ओकरा गलत रिश्ता रहते। अगर हमरा और संध्या के बीच में गलत रिश्ता रहते तो हम अहाँ पास कखनो लऽ कऽ नहीं अयतू। लेकिन अहाँ के मन में एकरा देखते मात्र एक सा शक पैदा लेलक। और केना नहीं लेत, औरत छियै ने, औरत के पहिले ही जे छै से उल्टा चीज उ सोचि लै छै, पहिले ही गलत विचार ओकरा मन में आबि जाइ छै। लेकिन एहन नहीं हेबाक चाही। सेठ साहेब, एक मर्द और एक औरत के अनेकों प्रकार के रिश्ता भऽ सकैया। जरूरी नहीं छै कि ओकरा गलत ही संबंध छै। अगर बात करै छै तऽ एक मर्द एक औरत, एक लड़का एक लड़की, भाई बहिन बन कऽ भी रोड पर घूमि सकैया, एक दोस्त बन कऽ भी घूमि सकैया, एक साथी बन कऽ ही घूमि सकैया। दुनिया में हर चीज गलते थोड़े होइ छै सेठ साहेब। आँय? अगर हम हिनका से बतिया लेलिए, हिनका साथे घूमि लेलिए तऽ की हम गलत छियै? लेकिन हर चीज के कसम खा कऽ कहै छी कि हमरा दुनू के बीच में एक पवित्र दोस्त, पवित्र साथी और पवित्र भाई बहिन के तरह रिश्ता है। हमरा दुनू के बीच में कोनो भी एहन गलत रिश्ता नहीं है जैसा कि समाज में हम सब कलंकित हुए। हमरा माथा पर हद कहाँ क्रिया खइयो त कि यहाँ के सब दुनू में कोई रिश्ता नहीं है। अरे पगली, माथा पर हाथ दऽ कऽ क्रिया खेला से कोई इंसान अपने आप के साधु नहीं बन सकैया। पति पत्नी के रिश्ता गाड़ी के दूगो पहिया के तरह होइ छै। जेनाहिते गाड़ी के दूगो पहिया रहै छै तऽ गाड़ी चलै छै, तेनाहिते पति पत्नी के बीच में अगर विश्वास रहै छै तबे दुनू एक दोसर के साथ में जाइ छै। विश्वास के डोर बहुत कच्चा होइ छै, बहुत ओकरा सम्हारि के रखबाक चाही। एते जल्दी नहीं अपना पति के ऊपर या पति अपना पत्नी के ऊपर भरोसा उठा लेबाक चाही कि ओकर रिश्ते नहीं चले। अगर हमरा पति कहै छी तऽ विश्वास राखू। अरे हम ही नहीं समझ पेलिए, हम तो अहाँ के देखलहुँ हिनका लेकर अगना में एले और हिनका हाथ पकड़लकै और हिनका कमर पर हाथ देलकै। लड़का के तो लड़का दोस्त हुए, लड़की कतौ से दोस्त भऽ गेलै। ओहि सबके चक्कर में माँ के दलदल में फंसते चलि गेलिए। और यहाँ के पता या जब एक बेर दलदल में फंसे तो एहिमे से निकले में बहुत समय लग जाइ छै। आज जाके हमर आँख खुलि गेल, हमरा माफ कऽ दिया। देखो संध्या, हम अहाँ के की की बात नहीं कहलहुँ, गारी देलहुँ, ओहिके चलते हमरा माफ कऽ दे। हमरा समझ नहीं एलै। अहाँ किया हमरा से माफी मांगै छी? हम ओहनो अहाँके माफ कर सकै छी कियाकि अहाँ हमर दोस्त के जे बीवी छी। अहाँ सचमुच बहुत नीक छी, तब ना हमरा पति देव जी के दोस्त छी। एगो बात, संध्या बहुत सुंदर छथिन, आ हम ही गलत फहमी में आ गेल छलियै, हिनका बारे में बुरा भला कहि देलियै। देखू अहाँ हमरा माफ कऽ दिअ, अहाँ से हम बहुत बदतमीजी से बात कैली, एहिके चलते माफ कऽ दिअ हमरा। देखियौ, हम कखनो शक नहि करितहुँ, लेकिन जाहि ढङ्गसँ अहाँ हमरा ओहिठाम आबि कऽ हमरा दरवाजा पर हमरा संगे व्यवहार केलहुँ तऽ हमरो ई शक हुअ लागल, बात किछु ने किछु छै, तेँ ने एते बड़का बात भेलैए। तेँ हम एहिठाम एलहुँ पंचैती करऽके लेल, ई सच्चाइ जानऽके लेल जे आखिर सच्चाइ की छै। आइ सच्चाइ जानि गेलहुँ ने, अहूँके तसल्ली भऽ गेल आ कि जे अहाँ सोचै छलियै या जे हम सोचै छलियै से बात गलत छै। सेठ जी, अहाँके ई सोचबाक चाही कि जे औरत अपन घर दुआरि, अपन माय बाप, हर चीज छोड़ि कऽ अहाँके ऊपर विश्वास कऽ कऽ ई घरमे एलै, जब अहाँके ऊपर एते विश्वास करै छै तऽ अहूँके तऽ विश्वास करबाक चाही। पति 24 घंटा बाहर रहै छै, पत्नी के विश्वास रहै छै, लेकिन पत्नी अगर केकरो से बतिया लेलकै तऽ ओकरा ऊपर कलंक के पुटरी लादि दी, ई कहाँ के इंसाफ छै? देखियौ दीपक बाबू, हमहूँ तऽ इंसाने छी ने, आँय? तऽ इंसानेसँ ने गलती होइ छै। हमहूँ बहकावामे आबि गेलहुँ, हमरो दिमागमे नहि जाने की भऽ गेल, एहि लऽ कऽ हमही अहाँसँ क्षमा चाहै छी। हम अहाँसँ क्षमा चाहै छी। अहाँके क्षमा बस तखने करब जब अहाँ हमर साथी, हमर दोस्त संध्या के अहाँ नीकसँ रखबै, कहियो एकरा कोनो दुख नहि देबै, कहियो एकरा आँखिमे आंसू नहि अयबाक चाही, खुशी रहबाक चाही। बस इएह अहाँसँ हाथ जोड़ि कऽ निवेदन अछि। अहाँ निश्चिन्त रहू। आइ सच्चाइ जानलाके बाद जे छै से हम तऽ हिनका आओर नीक जकाँ रखबै, हम आओर नीक जकाँ रखबै। मुँह की देखै छी, आइ बहुत बड़ा खुशी के दिन छै। आइ सब आदमी एलखिन हन घर पर। कहै छै अतिथि देवो भव, घर पर आयल अतिथि भगवान के समान होइ छै। जाओ खूब बढ़िया से खाना पीना बनाओ और सब आदमी एक जगह बैस के खेबै। ठीक जाओ छै। जाओ, चलू, चलू। बैसू सब आदमी और खाना पीना खाए के आइ जायब। जाओ। ठीक ठीक छै। देख लेलिए दर्शक बंधु, अखनो भी अपना गांव समाज में ई तरह के घटना देखऽ के या सुनऽ के मिले छै, लेकिन अहाँ सबके बेर बेर इएह कहब कि कोनो रिश्ता के पहले बारीकी से समझी, ओकरा बारे में बूझी, तब जाके ओकरा ऊपर में कलंक के पोटरी लगाबी। कई आदमी की होइ छै कि बिना किछु समझने बुझने केकरो ऊपर में कोनो अफवाह उड़ा दै छै, कोनो बात में ओकरा फंसा दै छै। एना नहि हेबाक चाही। एहिसँ की होइ छै कि जे इंसान गलत नहियो रहै छै ओहो समाज में लोक ओकरा गलत दृष्टि से देखै छै। एहिसँ की होइ छै, दूगो परिवार के बीच में विवाद होइ छै। तऽ दर्शक बंधु, ई वीडियो अहाँ सबके केहन लागल जरूर कमेंट में लिखब। अगर वीडियो नीक लागल हुए तऽ अहाँ सब लाइक करब, शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब। Facebook page M film production के फॉलो करब। फिर मिलब नया कहानी लऽ कऽ एक साथ। जय मिथिला, जय मैथिली।